हम्म, देखियौ कहै नहि छै जे बापके ने जुड़ा तऽ किदन वाला पैर। जा, हमर बेटाके तऽ तू गर्दन कटाइए देलह। छिच्छा नहि देखियौ ओहि मौगीके, पहिरैके कोनो ढंग नहि। आ देखियौ ई कोन कोन ढंगके ई अंगा पेंट पहिर लेलकै हन आ जा कऽ छत पर बौआइ छै। गे छिछियाही, लोक थूक दैत हेतौ, हमरा थूक देत, हमर बेटाके थूक दे, एकरा की जाइ छै छिछियाहीके? कानमे किदन एना कऽ ठूसि लै छै आ नचैत रहै छै। जाहो मायो छलै एहने ने छिछियाही, तऽ छिछिएबऽ नहि मर बाढ़ तोरा तोहर जीवनके। हैं, कहै नहि छै किदनके पैर किदन ने जुड़ा तऽ किदन। हमर सबके जमाना नहि छलै। हैं, हमरा सबके माथ परसँ साड़ी नहि खसै छलै। हमर साउस कहै छलखिन हन, देखियौ हमर पुतहुके आ ई छिछियाई, हम ककरा कहबै? हमर तऽ बेटा यऽ बेलगोबना जे तोरा रखने छौ। गे छिछियाही, एक दिना तोरा देखियन हम गुस्सा कसेबो, तोरा अहिना छोड़ि देबौ? हैं, कतऽसँ ई लऽ आनै छै छिछियाही? एगो नीक कपड़ा नहि जुड़लै। हैं, एकरे एगो जीवन छै। लोकके पुतहुके देखै छी तऽ सेहनता लगैया। बड़का पढ़ुआ विद्यार्थी भेलै हन। कहै छै जे गे माय, ओ तऽ लागल रहै छै भरि दिना मोबाइलमे, की कहाँ मैसेज अबैत रहै छै ओहिमे। जीवन अकारथ छ छिछियाही, जेना माय छल छिछियाही तेने तूहो छिछियाही। भरि दिन लागल रहै छै ओ किदनमे, ओ कानमे लगा लेतै आ नहि तऽ ओ किताब लऽ कऽ बैसल रहतै, नहि तऽ ओ मोबाइल लऽ कऽ टिप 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 मार बाढ़। के बनेलकै एहन मोबाइल से नहि जानि। आ ई मौगी कतऽसँ आयत छिछियाही तऽ छिछियाइत रहत। गे दाइ, घरमे काज धन्धा नहि छै? लोकक पुतहु नहि छै की? ऐं, जखन देखू तखन ओहिमे लागल रहत। हमर की लेबऽ? हमर तऽ बेटाके दिन जरल रहए जे कतऽसँ छिछियाहीके उठा कऽ लऽ आनलकै। गे मैया, ई मौगी, ई मौगी घरमे नचनी नाच लगा कऽ छोड़ने यऽ। हमर बेटाके तऽ नाक सुत पानि पियेने रहैया एहि बरहन झट्टीके। एहि मायके हम करै छियै कॉल, की कहाँ पहिर लै छै, छिछियाइत रहै छै। रोड पर छलै हन। हैं, कखनो देखै छियै छत पर ठाढ़ रहै छै, ओ कानमे किदन ठूसि लै छै। कहै छै की बाजू एहि मुँहसँ? हैं, ई छिछियाही दुआरे हम माथा हमर अकछ कऽ देने यऽ। ककर जनमैल कुजरनीके जनमैल छी ई? हैं, मुँह ने कान आ आबि गेल हन हमरा घरमे, तहियासँ हमरा घरके कहै छै ने जे अथी केने रहत से कऽ देलक। एकर माय यऽ डैनिया जोगिनिया बड़न झट्टीके, हमरा हमरा तऽ पेड़के राखि देलक हन। हमर बेटा ओहन, गे दाइ, हमर बेटा सुद्धा मुद्धा, तकरा ई बड़हन छट्टी मर बाढ़नि तोरा। हमर बेटाके गुदानै यऽ ई मौगी। एते टाके किदन पहिर लेने छलै हन? कहू तऽ हम बाजी लाजसँ? हैं, लोकसब देखैत हेतै तऽ की कहत? जा, आबऽ दहक आइ, आइ आबऽ दहक, तखन तोरा हम देखबै छियह। कानमे ठुसि कऽ जे नाचै छलह हन बड़हन झट्टी गुजरनीके जनमल कहींके। बाप रे बाप, कखनो शान्तिके जीवन नहि रहऽ देलक हमरा ई मौगी। ई मौगिया तऽ हमरा की नहि करत? बजै छी तऽ कहैया कि ए गे मरन झाँटी हम तोरा बज्जर खसनिया। हैं, नाकक सूत पानि पिया कऽ हमरा ई रखने यऽ। हम किछु बजै छी, बाजब तऽ ई मौगी हमरा उठैया, मुँह कान आँखि कोते चमकै छै। हैं, ओ कानमे किदन लगा कऽ ठुसि कऽ। आइ रुकऽ, आइ आबऽ दहक ओकरो तऽ की अपना बसमे केने छै। कोन माय डनिया छलै से नहि जानि। हमर बेटाके तऽ जहियासँ ओ कपारमे सटलै तहियासँ ओकर जीवन नर्क बना कऽ छोड़ि देलक। केहन छलै कथी लए हम आयल छिछिया छौ, कहाँ से ई अभगला ही हमरा कपारमे सटि गेल से नहि जानि। कोन कोन खानदानसँ हमरा घरमे आबि गेल से नहि जानि। हैं, देखियौ तऽ, देखियौ एकरा। लाज शर्म उठा कऽ धो कऽ पी गेल छै। जेहने माय छलै छिछियाही कुजरनीके जनमल, कहाँसँ हमरा कपारमे सटि गेल से नहि जानि। हैं, हम सब नहि एलियै कि एहि घरमे साउस हमरा सबके आरती उतारे, एकर के आरती उठते छिछियाहीके? देखियौ होगा था ना है तऽ नहि तऽ की हैं? पान पी ले लाली। मर बाढ़ है तोरे ऐंठ पियाब। आब हमर जेहो धर्म है से सबटा नष्ट कऽ ले। इतना बोलो तैने गला सूख गो होएगो। तू तऽ लोटा में मुंह घुसिया के पी, मैं तऽ हम ओएह पानि पी लिअ। तोहर सबके माय छलो छिछियाही जे ऐंठ कुटि के किछु जाति धर्म नहि छलो। मैंने हमर मुँह थोड़ा जाति लगाया। धर्म मुंह नहि लगेली तऽ ऐंठ नहि भेलै? ओहि बोतल में एना कऽ पी गेला। यो पियो मैंने। छिछियाही देखो कहीं। इल्लन को देखो। देखियौ देखियौ छिछियाही, आ साउस के पिया दिहन ओएह पानि। इएह सब सिखेलक माय। जाहो बूढ़ी माता कहाँ मैं से तो हमरा घणो कपार प्यार में करूं सटि गेल। नेक्स्ट सो पानी पी ले। कहै छी ने। कहाँ से हमरा कपारमे सटि गेल से नहि जानि। हैं, कोनो कोनो चीजके होश नहि छै मौगीके। कहै छै हमरा पानि पी ले, ऐठे पानि पी लिअ। हमरा सबके कोनो जाति धर्म नहि अछि एकरे जेना। नेक्स्ट सो पी ले, गलो सूख गो होएगो। तू पी, तू पी, तोरे तोरे कंठ सुखाइत हेतौ। छिछियाइत जे रहै छै छत पर, कखनो ओतऽ कखनो ओतऽ, कानमे लगा कऽ। इतनी देर ते बोल तो तुम रही हो। हम बजै छी, तू सब तऽ बचा कऽ हमर कोन करेज के खा गेलै। छिछियाही, छिछियाही के जन्मैल। हमारे घर में सब वेजिटेरियन है, नॉन वेज कोई नहीं खाता। मरबार है, देखियो की की बजै छै छिछियाही। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, कहाँ से ई हमरा कपार में सटि गेल से नहि जानि। हमर बेटा के दिन जरुआ के दिन जरा देलकै ई मौगी, ई मौगी। बूढ़ी माता, बूढ़ी माता, हमारी एक बात सुन लो। की छिछियाही बजतै से नहि, देह में कथी ला सटै छै, हटि कऽ रहतै से नहि। मेरी प्यारे सासू माँ को नहीं। मरबार है तोहर प्यारी के, हमर बार। अच्छा अच्छा, सुन तो लो। बजतै, एकरा बजतै, हटि कऽ बजतै से नहि। हैं, एक बात बताओ मने, हम कभी मेरी महतारी तो मिली हो? गे माय, तोरा माय से हम कथी ला भेज देबो? भेटत तऽ दिना तोरा हम की कहै छै से कऽ देबै। बच्चा ओकरो भुस्सा कसि देबै, तोरो कसि देबो। जो एतऽसँ छिछिया। इतना बोलो तुम, इतना बोलो तुम मेरी महतारी के बारे में, ना कभी देखी, ना सुनी, ना जानी, ना परखी, फिर काय को बोलो, काय लखन ते बोलो? तोरा माय के हम देखे ला जाइ छियै। तोहर जे ई चरित्र छौ से देख कऽ तोहर माय के हम पता लगेलियौ जे तू जेहने छह तेहने तोहर माय एतौ। फिर पूछ रही हूँ अंतिम बेरी, नेक्स्ट पी लो, दिक्कत हो जाएगी। धोतिया जो नहि तऽ पी कऽ ने पानि अपने, हम कथी ला पानि पीब? पानि पीबै छी ऐंठ कुटि के। कोन जाति धर्म से आयल हन हमरा ई मरबार है। एलो फोन तऽ जो न मर जाके छिछियाही, जो न बात कर गऽ न, एतबे तऽ हेलो। तोहर काजे छौ धंधा। हाँ बीबी। बीबी के ना मरबार है, जखन देखू आ तखन रही हो तुम? घर दुआर के कोनो धंधा छै मौगी? मैं भी आ रही हूँ। मैं अकेली आऊंगी, वो ना है घर पे, ऑफिस काम तो बाहर गए हैं। अच्छा, अभी फोन धरूँ है? ना ना, वो ब्यूटी पार्लर जाना है, अभी फोन धरूँ, शाम है रही है। हाँ। मरबार है, गेले छिछियाही ईटी आ ब्यूटी पार्लर। जा कुजरनी के जन्मल, मुँह नहि देखलखिन एना में गेलथि हन ईटी आ ब्यूटी पार्लर। मरबार है ई छिछियाही के। हैं, एकरा घर के कोनो होश छै? कतऽ हमर माला अछि, कतऽ हमर चश्मा अछि, कोनो टेंशन नहि छै एकरा घर के मौगी के, कोनो टेंशन नहि। आइ कतऽसँ छिछियाही के के फोन केलकै, कतऽ के देखै छै एकर बाट आ गेलै छिछियाही ईटी आ ब्यूटी पार्लर। बर्बाद है गे मौगी, जो छिछियाही तू छिछिए में आईना। जा हो मौगो जा।